बिहार विद्यालय परीक्षा समिति अर्थात बीएसईबी दिससँ आयोजित होबयवला मैट्रिक परीक्षाक रिजल्ट जारी होबाक बेर भऽ गेल अछि। मने बिहार बोर्ड घोषणा केलक अछि जे आइ अर्थात 29 मार्च 2025 केँ बेरू पहर 12 बजे मैट्रिक परीक्षाक रिजल्ट घोषित कयल जायत। से ई खबरि लाखों विद्यार्थी आ अभिभावक लोकनिक प्रतीक्षाक घड़ी पर विराम लगाबयवला अछि। एहनमे एहिठाम आब ई बुझब बेसी महत्वपूर्ण अछि जे बिहार बोर्डक दसमाक रिजल्ट जखन जारी हेतै तऽ ओकरा सभसँ पहिने कतऽ आ कोना देखल जा सकैए। तऽ आउ एहि वीडियोमे छात्र छात्राक सहूलियत हेतु रिजल्ट देखबाक प्रोसेस स्टेप बाय स्टेप बुझबाक कोशिश करैत छी। जनतब दी जे बिहार बोर्ड अपन एक्स हैंडल पर स्पष्ट केने अछि जे मैट्रिकक रिजल्ट परीक्षार्थी लोकनि दूटा वेबसाइट पर जाकऽ देख सकैत छथि, जाहि दुनू वेबसाइटक एड्रेस अपने लोकनि स्क्रीन पर देख रहल हैब। पहिल वेबसाइट छै W W W dot matric result two zero two five dot com अर्थात W W W dot matric result 2025 dot com. तऽ ओतहि दोसर वेबसाइटक एड्रेस अछि W W W matric Bihar board dot com. परीक्षार्थी लोकनि एहि दुनूमे सँ कोनो वेबसाइट पर जाकऽ अपन रिजल्ट चेक कऽ सकैत छथि। रिजल्ट चेक करबाक लेल अहाँके सभसँ पहिने अपन ब्राउजरक माध्यमसँ दुनूमे सँ कोनो एक वेबसाइट पर जाय पड़त। तकरा बाद खुजल पेजमे अपन रोल कोड आ रोल नंबर दर्ज करऽ पड़त। संगहि कैप्चा लिख कऽ सर्च रिजल्ट बटन पर क्लिक करऽ पड़त। क्लिक करिते अहाँक रिजल्ट स्क्रीन पर देखाई देत, जकरा बड़ा सहजताक संग डाउनलोड कयल जा सकैए, प्रिंट आउट निकालल जा सकैए। हँ, जाहि परीक्षार्थी वा अभिभावक लग इंटरनेटक सुविधा उपलब्ध नहि अछि वा सर्वर डाउन सनक समस्याक सामना करऽ पड़ि रहल अछि तऽ अहाँ एस एम एस के माध्यमसँ सेहो अपन रिजल्ट देख सकैत छी। एस एम एस के माध्यमसँ रिजल्ट देखबाक लेल अहाँके मैसेज बॉक्समे कैपिटल लेटरमे बिहार 10 अर्थात B I H A R 10 लिखू आ तकरा बाद स्पेस दऽ कऽ अपन रोल नंबर टाइप करू आ तकरा 5 6 2 6 3 पर पठा दियौ। पलक झपकिते अहाँक रिजल्ट अहाँक सोझा हैत। उम्मीद अछि ई वीडियो अहाँ सभक लेल कारगर साबित हैत। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाइ। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।